देखियौ मिथिलाञ्चलमे जे भोज भऽ रहल छै आओर पूरी जे छै जते भी एहिठमन कारीगर छै आओर हमर मलंग भाई जे पदमाके प्रसिद्ध किराना व्यवसायी जे छै दुकानदार मलंग भाई कनि बढ़िआँ से कनि गुथबै कनि जे पूरी मुलायम निकले। हमरो सबके दियौ ने यौ। बड़का कड़ा छै, बड़का कड़ामे जे छै पूरी बना रहल छै। सुमित भाईजी पूरी तूरी उठाओ जल्दी। पूरी अखन छना रहल छौ गरम गरम। जल्दी जल्दी करू, आ एना खड़ा भेला से काम नहीं चलत, की बुझलियै? पूरी अखन छना रहल छै, ओकरा से 20 आदमी सबके छानि देबै। हाँ ठीक छै, ठीक छै, काम में लागल रहू सब आदमी। हाँ, सब लागल यऽ, की करबै? नहीं नहीं, ठीक छै, ठीक छै, सभा के भोज छै। आ काल्हिओ छै कि नहि भोज? धमगदर भोज छै काल्हि। काल्हि 21 गाँव। 21 गाँव के छै, जवारी भोज छै कि नहि काल्हि? जवारी, जवारी। ठीक छै। देखियौ मिथिलाञ्चल में जे भोज भऽ रहल छै और नीचा में बैठ के भोज के खाय के मजा कुछ और होइ छै मिथिलाञ्चल में। अहाँ सब बारीक छियै कि नहि? सबके जे छै बारीक सबके साफे फुर्सत नहि छै, सब आदमी लागल छै टेबुल पर। टेबुल पर देखियौ, हाँ टेबुल पर हमर सबके व्यंजन सब जे छै अहाँके एहिठमन सब एक से एक जे छै सब एहिमे जे शंकर चाचा अहाँके कोन भार मिलल छै यौ? रसगुल्ला के भार, लालमोहन, गुलाब जामुन कहियौ ने, लालमोहन कहै छियै। सुमित भाईजी अहाँके की भार मिलल छै ऑफिस में? अहाँके की भार छै? बैस के सबके देखनाइ छै। नहि तऽ अहूँ कुछ भार लियौ। भार कथी लेबै, सबके भारे देखने छी। आब देखियौ एक से एक मिठाई सब छै, रसभरी, अमृति। देखियौ हमर अरुण भाईजी के देखियौ। अरुण भैया कोन मिठाई चाहिए? चमचम। हाँ अहाँ बारीक सब जैसे अपन अपन काम में लग जाओ। नहीं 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 नहीं, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। चलो चलो चलो, एक से एक मिठाई छै। चलो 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 छोटू भाईजी अहूँ कुछ सामान तमान उठाओ। हाँ नहीं ठीक है, हम तो उठाइए रहा। हाँ उठाओ उठाओ। नितिन भाईजी की बांटि रहल छी अहाँ? मलाई अमृति। चलो चलो अगले चाचा और कुछ मंगाबिए? की चाचा कुछ मंगाबिए? आबि रहल छै धीरे धीरे। यौ कर्मचारी भैया कुछ सामान तामान टेबुल पर की केना छै देखियौ कनि, अहाँ तऽ लागल छियै। सोशल मीडिया देखियौ हमर कर्मचारी भैया पूरा एकदम मुस्तैद छै, पूरा भोज में एकदम। भाईजी सबको चाहिए। भाईजी सामान तामान उठेबै कि खाली बस खड़ा छियै अहाँ तक? फोटो लगा देखियौ गुलाब जामुन चाहे रसाई कोनो चीज, मलाई अमृति जैसे। छोटू भैया अहाँके स्टॉक रूम में कोन काम अछि अहाँके? हमर छलैया मिक्स भेज उठबाके काज। तऽ नहि बैठल छियै, गलती बात छै, खराब भऽ के जे हमरा छै। मिक्स भेज के उठबाके एखन बारी केबे नहि केलियै। अच्छा चलू चलू, अहाँ अपन भार में लागल रहू। संघर्ष भैया गुलाब जामुन तऽ बहुत टॉप क्वालिटी के छै बनल। बहुत क्वालिटी के मिठाई छै। हाँ हाँ सही बात छै। देखियौ हमर बबलू भैया जैसे अपने अमृति निकाले में भिड़ गेल छै। एहिठमन कारीगर सब सब व्यस्त छै। करीब करीब 1000 के आसपास जैसे भोज में सब ग्रामीण एहिठमन बैठल अछि। और सब जे छै अभी मलाई अमृति जैसे खा रहल अछि। यौ नंदिनी स्वीट, भोजनों पर ध्यान दियौ। यौ सुरेश भैया, अकेले अकेले जे खा रहल छियै, एना नहि कहियौ, कहियो दारी दर जकाँ अकेले खाइ छियै। ई कोनो बात नहि भेलै, बिना पात के खा रहल छियै। आँय, आब अहाँ बारीक से के मतलब ई नहि जे छै, मतलब ऊपरे ऊपरे जे छै। राज जी कहैत कहैत जे छै दियौ, बुझलियै कि नहि? टेस्ट करियौ। और की छै सेहो कहियौ। मलाई वाला छै सेहो। नहि नहि, ताहि सबमे छै हमर भाई एक्सपर्ट छै एहि सबमे। नहि नहि, अहाँ सब किया हटबै? अहाँ सब हटबै तऽ ई कोनो मतलब जे छै कोनो बाहरके आदमी छै जे हटि जेबै की? सबके आबि गेल, सबके आबि गेल, बुझलियै कि नहि? खाली एते नहि रखबै, भेज देबै। अभी अहाँ सबके देखा रहल छी जे ई जे छै जे मिठाई जे बनि रहल छै, एकर नाम की छै भाई साहब? एकर नाम भेलै मलाई इमरती। मलाई मलाई इमरती। अच्छा, मलाई इमरती। और ई कोन चीज से मतलब बनि रहल छै? उड़ीद बेसन के। बेसन से। उड़द, धुली उड़ीद बेसन। धुली उड़ीद बेसन। और एहिमे घी? घी, घी, घी। घी में जैसे अहाँके ई बनि रहल छै, काफी स्वादिष्ट मतलब ई खाइमे लगै छै। तऽ देख रहल छियै अपन मिथिलाञ्चलमे जे छै जे एहि तरहके जे छै मिठाइ जे छै, और एहिके बनाबैमे बहुत लम्बा समय लगै छै। एहिमे कारीगर जे छै स्पेशल अहाँके एहि लए छै मंगायल गेल छै, और काफी टेस्टी रहै छै ई मिठाइ। एहिमे एकरा जे छै फाइनल जे छै अहाँके एहिमे क्रीम लगाके जे छै एक बेर शायद फर्स्ट आँचमे हुनका निकालै छै, आ तब जे छै फेरसँ जे छै हिनका फाइनल जे छै क्रीम लगाके जे छै एहिके जे मिठाइ छै जे काफी सुन्दर रहै छै, और बहुत समय लगै छै अहाँके उड़ीद और बेसनके मिलाके जे छै बनै छै मिठाइ। और ई रस में जैसे अहाँके एकरा डुबा के चीनीके रसमे, एहिके तऽ प्रक्रिया तऽ काफी बड़का प्रक्रिया छै बनाबैमे, लम्बा समय लगै छै। हाफ फ्राई, ये फुल फ्राई कऽ के रस में देल जाय। अच्छा, ओहिठाम हाफ फ्राई चलै। हां, ये फुल फ्राई। अच्छा, ई जे छै अहाँके अभी हाफे फ्राई छै। अच्छा, ई हाफ फ्राई छै, आ ओहिके बाद जे छै ओहि जगह पर जे छै फुल फ्राई जे छै भऽ रहल छै। ताहिके बाद जे छै चीनीके बोरमे जे छै ओहिके चीनीमे पूरा बोरमे डुबाके, ताहिके बाद जे छै क्रीम, क्रीम में दूध के छै क्रीम कि नहि? दूध के जरा के क्रीम बनायल। दूध के जरा के जे छै क्रीम बनायल छै, बहुत सुन्दर। जैसे अहाँके एहिमे तऽ मार्केटमे ओकर दाम की हेतै लमसम? 400 रुपये। 400 रुपये किलो। 400 रुपये किलो मार्केट में। उड़ीद के बेसन के। उड़ीद के बेसन के छै। आ ओहि पर क्रीम चढ़ा। तऽ ई मिथिलाञ्चलमे जे छै खास तरह से जे छै एकरा बनायल जाइ छै। और और तरीका छै, या क्रीम अगर ओहि में घोरि देतै बेसन में, ओ अच्छा। खोआ जिलेबी बनै छै, बिकाइ छै। पनीर जिलेबी, पनीर खोआ जिलेबी। जिलेबी बिकाइ छै दरभंगा में। तऽ जिलेबियो बनाबैके कए तरहके तरीका छै। आब देखियौ एहिठमन फाइनल जे छै भऽ रहल छै ई फुल फ्राइ भऽ रहल छै ओहिठमन हाफ फ्राइ जे छै छोटका कड़ाहमे आओर बड़का कड़ाहमे जे छै फुल फ्राइ। मानऽ पड़त मनोज भैया, देख के जैसे अहाँके एकदम लागि रहल है जैसे अहाँके ई मिठाई जे छै सब मिठाईमे सुन्दर मिठाई छै ई। हँ हँ से तऽ छै। देखियौ केहन लाल लाल पूरा लगै छै एकदम। आ एहिके बाद जे छै देखियौ चाशनीमे जे छै पूरा ऐसे एकरा डुबा के जे छै कएटा स्टेप जे छै पार केलाके बाद जे छै आओर एहिठमन जे छै कारीगर साहब जे छै क्रीम लगा लगा के जे छै एकरा सजा रहल छथि।